पियबा हो मोर पियबा भेलै ठकहरबा हे, हमरा ठैकते रहै छै मोर सैया। होय होय मोर राजबू भेलै ठकहरबा हे, हमरा ठैकते रहै छै। हमरा जे कहलक दरभंगा घुमाए देबौ, हमरा कहलक दरभंगा घुमाए देबौ, अभी तक हर पटियो ने घुमैलक हे, हमरा ठैकते रहै छै मोर पियबा। हो मोर रजबू भेलै घर घुसना हे, घर में घुसले रहै छै। हाय, एना तू किया हमरा बेइज्जती करै छै गे? एना किया तू बेइज्जती कर रहल हन? बड़ी हम बेइज्जती करै छी कहाँ दिन अहाँके। आ कथी से तो ठकलियो हन गे? आय की नहि ठकली हम? सब की तोरा हम पूरा कहिया दै छियौ का? बड़ी हमरा पूरा अहाँ करै छियै, की नहि हमरा ठकली? आय देखियौ तऽ, देखियौ ने टोला पड़ोसा में सब मौगी छौरी सबके देखै छियै से मोटरसाइकिल पर चढ़ा लै छै आ सौंसे दुनिया घुमा आबै छै। हमरा हमरा आइ तक तऽ हम मेलो नहि देखेली हन। बड़ी बात करैत बुझियौ। रहै छी। आइ ये वएह दिना जे है तू गेला घूमे मेला आ कहै छै कि हमरा मेला ने घुमाबै है। नहि नहि, दूसरे मौगी के से जकाँ हमरा संग कऽ लै छियै आ कहै छियै चल घुमा आनै छी, कला झूठ बजै छी, आँय? देख हे, दोसर के सिहनता नहि कर। जतने हम कमाइ छी ओतने में हम चाहै छी कि दुनू पानी केना तो गुजारा काटि लेब, आ तू जे दोसरा के देख देखांस कर रहले हन, चाहै छै कि हाई फाई जिंदगी हम जी। किया ने, किया ने ये रोड पर जे भीख मांगे छै ना, तेकरो बहू के मन में अरमान रहै छै जे हमर से भीख मांगि के अनतै ने तऽ ओतनी में हंसी खुशी के जिंदगी जीवे, लेकिन अहाँ तऽ कहियो ने। एकटा जे है हमरा छोटकी वाला बटन वाला मोबाइल रहे वएह ठीक रहे, आ तू जे कहला जे हमरा बड़का मोबाइल जे है खरीद दू, ओहिमे हम फिल्म देखब, आ से जे है 15-20 हजार रुपया ई मोबाइल खरीद ली हन, जे ओ लोन सधाबते सधाबते ढोरी ढीला भेल है का आँय, आ महीना के कम से कम जे है 200-300 रुपया में रिचार्ज के लागि जाइ है आँय घड़ी घड़ी, आ तू कहै छै शौखे ने हमरा पूरा कऽ देला। घुमबै तऽ कहली, कतौ हमरा घुमा तऽ नहि ने देली अहाँ। खाइ छै, लेकिन तू जे वएह में कथी करै छी? ओहिमे कथी करै छी कहू ने। खाइ छै, कहै छै कि नहि खेली हम जे जे खाइ से कही खोलि कऽ। खोलि कऽ कथी? बस खेत से घर आ घर से खेत, एहिके अलावा कतऽ लऽ जाइ छी अहाँ हमरा? आँय कहलियौ की हमरा कहीं घास काटैमे नहि मन लगै है, तू काटि ले घास आ कनि बैठ कऽ हम कनि फेसबुक देखै छियै मोबाइल पर। कते दिन से फ्रेंड सबसे जे है नहि बतियेलियै हन आ ना कोनो बात के जे है जवाब देलियै हन। देखू तनु बतिया लै छी। पहिले अहाँ घास करू आ घर पर जाके फेसबुक चलायब आ फ्रेंड से बतिया। जा। फ्रेंड से। अरे एतऽ पर जे नीक लगतै से घर पर नीक लगतै? घर पर जेतै छड़ा सब फेर हल्ला करे लगतै, बुझलियै? ताहि दुआरे हम एकांतीमे फेसबुक पर जे लोक चीटिंग करै है से बैठ कऽ केलक कतौ आराम से, बुझले? जाउ, ताहि दुआरे जाउ। घास तू काट, घास अहाँके काट। और काम धंधा रहत तब ने। जाओ चलाओ गो फेसबुक। कन देखै छियै बगलमे बैठ। जाओ, हम अपने कऽ लै छी घास। ए कहै छै का जा करिह कुत्ता कुत्ता ता करिह अपन बुत्ता। ए मर्दाबा के भरोसे हमरा लागै छै जेना दिन आ राति चलै छै। आ जल्दी देखू आ जल्दी आउ, घास करू, अखन छिटो नहि भरलै हन, दूगो मालिए खैतै हैं। एक तऽ धान में लगै छै जेना बजर गिर गेलै भगवान के घर में, कि जाने गेलियै पानिए सधि गेलै, सब धान हमर ओहिना जरैया आ खाली एहि घास ले बज्जर नहि गिरलै। आँय, ई व्हाट्सएप में कोन मैसेज आयल है? बाप रे बाप, 25 लाख रुपया! हये हये तो बनी की भेलै? बाप रे बाप रे, आब तऽ अपना सब राजा बने वाला छियै। राजा? हाँ। दिमाग अहाँके खराब भऽ गेल? लोक राति के सपना देखै छै, अहाँ दिने के देखै छी। है बताइया नहीं तो लॉटरी के लागले हन, लॉटरी 25 लाख रुपया के। ये देखै छी व्हाट्सएप पर मैसेज एलै हन, ये कथी देखिए। एलै हन मैसेज? एबता बचन भेजलकै हन मैसेज, अमिताभ बच्चन एकरे फिल्म में देखलियै हम। शहंशाह फिल्म देखने यै। हाँ। हाँ। तऽ देखियौ ने, देखियौ ने, पढ़ियौ ने की सब छै। आ देखिए मैसेज में की भेजल कैसे देखिए ये। से आपका प्राइस विन हो चुका है। मैं आपको बताता चलूं कि लॉटरी कैसे लगी है। सर, ये इंटरनेशनल लकी ड्रॉ किया गया था 5 मुल्कों का, जैसे इंडिया, नेपाल, दुबई, चुनान और सऊदी अरब। इन 5 मुल्कों का लकी ड्रॉ किया गया था, जिसमें आपका नंबर इंडो रीजन में पहले नंबर पे व्हाट्सएप का नंबर 25 लाख का लॉटरी विन कर चुका है। ये 25 लाख का लॉटरी हासिल करने के लिए ये जो आपको ये आपका लॉटरी है, ये पहुंच गया मुंबई के अंदर, मुंबई स्टेट कहै छै बैंक ऑफ इंडिया में। मुंबई चलि गेलै। वो ये जो मैंने आपको चेक लेटर सेंड किया है, इसके ऊपर आप देख लें, ये बैंक मैनेजर का नंबर है जो आपसे मुंबई से बात करेंगे, भारतीय स्टेट बैंक ऑफ इंडिया से, जिन्होंने आपका 25 लाख का लॉटरी आपको रिसीव करवाना है और बताना है कि लॉटरी किस तरीके से मिलेगी और कैसे मिलेगी। ये बैंक वाले का नंबर आपको सेंड कर दिया है। इस नंबर को आपने व्हाट्सएप में ऐड करना है, सेव करना है और व्हाट्सएप में ऐड करके व्हाट्सएप से कॉल करना है। इनको बोलना है कि 25 लाख की लॉटरी लगी है, लॉटरी कैसे मिलेगी, आपको सारी इन्फॉर्मेशन, सारी जानकारी देंगे। ये मुंबई से बात करेंगे, स्टेट बैंक ऑफ इंडिया से। इन्होंने आपका पैसा आपको देना है। इस नंबर को सिर्फ आपने व्हाट्सएप में ऐड करके व्हाट्सएप से कॉल करना है। डायरेक्ट कॉल नहीं कर पाएंगे, क्योंकि लॉटरी व्हाट्सएप पे लगी है तो व्हाट्सएप से कॉल करनी है आपने। व्हाट्सएप में ऐड करके व्हाट्सएप से कॉल करें। अगर आपसे ये लॉटरी नंबर पूछे तो ये ऊपर लॉटरी नंबर लिखा हुआ है, ये लॉटरी नंबर आपने इनको बता देना है। तो अभी आप जल्दी से व्हाट्सएप में ऐड करके कॉल कर लें, बैंक वाले आपका वेट कर रहे हैं। Thank you for reaching for WhatsApp. देखलियै ये करोड़पति भऽ गेलियै ये ये करोड़पति भऽ गेलियै ये। आब ई छिट्टा खुरपी के साइड करू। अब तऽ छिट्टा खुरपी लऽ कोन जरूरते नहीं है। आब तऽ जे धाय सही बंगला बना लेबै आ दुनू प्राणी वएह बंगला में रहब। सुनू ना। आय। यौ, बंगला के छोड़ू ना, सबसे पहले हमरा 5000 के साड़ी खरीद देब, जे त पेनबे ने त रोड पर के लोग देख के कहिया कहीं का 5000 के, 10,000, 15,000, 20,000 वाला जे बनारसी साड़ी अबै से खरीद देब अहाँके। हाँ, आ सुनू आ ना। हमहूँ जे कोट पैंट टाई बेल्ट जूता करिकवा रहतै, एकटा चारि चक्का गाड़ियो लऽ एबै। नहीं। आँय? दुइये चक्का पर, ताहिमे हम एना के हाथ पकड़ब। हाँ। बाप रे, चार चक्का में हटि हटि लोग बैठे छै, लेकिन दू चक्का में सटि के बैठबै दुनू प्राणी। पहिले बात करबै तब ने क्लियर बात। आँय? ई बुझू भऽ गेलै। रुक, बैंक मैनेजर से बतिया दे। हेलो। हाँ, हेलो। हाँ सर। क्या हुआ? कहलहुँ कि जे यहाँ के नंबर से जे है हमरा मोबाइल पर मैसेज आयल छलै कि आपको जो है 25 लाख रुपया के लॉटरी के लग गया है, सही बात है की? तुम कौन बोल रहे हो? हम बोल रहे हैं सर, ढोरबा ढोरहाईपुर के अपना बाबू के बेटा। आहा, ढोरबा कुमार। हाँ हाँ सर, हाँ हाँ। अरे बधाई हो जी आपको। अरे 25 लाख रुपया आपको लगे हैं लॉटरी। 25 लाख रुपया लगा है? हाँ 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 हाँ। तो सरकार कखनी हमरा मिलते से कहू ना जल्दी, आ कि दुनू पानी आबू हम सब टेम्पू धऽ कऽ। अरे देखिए सर, ऐसे बात नहीं है, आपको आने के जरूरी नहीं है। आने के जरूरी नहीं है? नहीं। तो मेरा 25 लाख कैसे आएगा यहाँ पर? आपको पता है सर, 3 मुल्क में एक आप ही हैं कि आपके नंबर से इतना बड़ा लॉटरी लगे हैं सर। क्या करना चाहते हैं, इसको लेना चाहते हैं? की कहला, की कहला? 3 मुल्क में जे है हमरे नंबर जे ज्यादा वायरल भेलै हन। हाँ। त्या दुआरे न 25 लाख रुपया मिले। हाँ सर, कैसे मिलेगा? अब मिलेगा तुमको अकाउंट नंबर और पैन कार्ड, आधार कार्ड देना पड़ेगा व्हाट्सएप पे। फोटो खींच के भेज देबै तीनों चीज के? हाँ हाँ। अच्छा ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। 25 लाख रुपया। जल्दी जल्दी सर भेजिए आप। और कथी कथी पूछ लियौ ना। आरो कुछो करे पड़तै सर जी? आय? हाँ, क्या बोले? आरो कुछो करे पड़तै? अरे पहले भेजो, पहले आधार कार्ड, ई पैन कार्ड, ई account number. Aadhaar card, PAN card आ अकाउंट नंबर कहे है। आ फोटो यो यार। आ पासपोर्ट फोटो से हो? जी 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 जी। एहन करू ना, अपन वाला जे अकाउंट नंबर भेज दिए कि बहू वाला? अरे कोनो भेजना है भेजो, लेकिन जल्दी से भेजो, हमको टाइम नहीं है सर। रखिए सर। ठीक है, ठीक, ठीक है सर, हम अखन घर जाता है, आ आधार कार्ड आ पैन कार्ड आ पासबुक के फोटो खींच के आपके मोबाइल पर भेज देता है। ठीक है, ठीक है, जल्दी जल्दी भेजिए, जल्दी। ठीक है, ठीक है, रखो। बाप रे, ये उठाना छिटा गे। उठा उठा, हम ही लेन चले छियै। चल, या, दा, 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 दा। चल। बाप रे बाप, ये हम एते खुश छी जे एते खुश आइ तक नहि भेली। आइ यौ, अहाँ सब 25 लाख रुपया, बाप रे। अहाँ सब बेसी खुश तऽ हम छियै। हम तऽ बुझी के जे रुपया पर बिछाना कऽ के सुतबै। आ ई देखियौ तऽ आइ हमरा प्यार में चप्पल नहीं है। आब तऽ हम जूता खरीदबै, कोई चारि बात चारि गो, नहीं। पाँच पाँच गो, ओ यौ। पॉलिश करे वाला। कोई बात नहीं, अत्ता से नहीं जूता पहिरे छै मर्दवा सब। हाँ। ऊ वाला जूता ल ले। एगो फटफटिया गाड़ी रहतै, हाँ। एगो चारि चक्का रहतै। हाँ। गे अखने भट्ठा वाला के फोन कऽ दियै, ईटो गिरवाइए दै छियै। कऽ दियौ न, कऽ दियौ न। हाँ। ई। 250 3 तला खड़ा कऽ लेबै। हाँ। जल्दी आओ। ठीक है, राखू। हम जे 250 आधार कार्ड आ पैन कार्ड खोज का आ फोटो खींच के उनका भेज दै छियै। जल्दी कर, हम हल हल कंगना घर पहन लै छी। अब एकदम से दाल भात तड़का बनेबै, दुनू प्राणी परस परस के खेबै। अपने भी जिंदगी में खुशियों का पल आया है और किस्मत भी टांग उठाया है, और किस्मत भी टांग उठाया है। अपने भी जिंदगी में खुशियों का पल आया है, अपने भी जिंदगी में खुशियों का पल आया है। किस्मत भी मेरा टांग उठाया है, किस्मत भी मेरा टांग उठाया है। गई मगिया गई या कथी तू झुम झुम के नाच रहले हैं? आँय? हम तो जे है आधार कार्ड, पैन कार्ड आ बैंक अकाउंट तीनू सर के भेज देलियै। भेज देलियै? हाँ। बाप रे, यौ, आइ हमरा खूब नाच। अब तो इंतजार है 25 लाख रुपया के जे कखनी एतै। बाप रे। तब दुनू प्राणी जे है छहर मार छहर मार छहर मार करबै। आ ई छपरी वाला घर हटा के तुरंत बिल्डिंग पिटा लेबै। बाप, ओहिमे कलरो करा लेबै। जल्दी जल्दी। पलंग केहन लेबी, गद्दा वाला कि अथी वाला, बॉक्स वाला? बॉक्स वाला, बॉक्स वाला। ओहि पर गद्दा बिछा देबै, एकदम से सुतबै तऽ गुज गुज करतै। आ गे एकटा फ्रिजो लऽ लेब। हाँ। आ वॉशिंग मशीन, कपड़ा धोए वाला। बाप रे, सुनू ने, पहिले सबसँ पहिले फ्रिज लाबै, कियाकि हमरा ठंडा पानि पिए के बड़ी मोन होइत रहै छै। आ एसी सेहो लगा लेबै। हाँ, बाप रे, नहि, नहि, ठंडा हाल से लगतै। बाप रे बाप, रुक रुक रुक, भाटा मालिक के फोन करै छी। हाँ, जल्दी करो, जल्दी करो। हेलो। हाँ, हेलो। भाटा मालिक बजै छियै? जी। कहलियै कि 2-3 टेलर ईंटा खसा दिअ ने, एक नंबर, एक नंबर। कतऽ से बजै छी अपने? हम ढोराईपुर से ढोरबा बाजि रहल छी। अच्छा अच्छा, ढोरबा जी। हाँ हाँ। ओ 3 टेलर ईंटा? हाँ, 3 टेलर। बिल्डिंग खड़ा करे के है, 5 मंजिल कम से कम उठेबै। बाप रे, तब तऽ करोड़ों रुपया के लगतै यौ। रे करोड़ों के लगै, चाहे 2 करोड़ 4 करोड़, हम बनबै कोई दिक्कत अच्छा नहीं अच्छा है। भेजवा दै छी सर, भेजवा दै छी। अच्छा ठीक है। भेजो। कॉल के भेजवा दै छियै। भेजवा दै छियै। बाप रे। लगले जे हाथ लगाए देबै मकान में। हाँ। हाँ। सुनू ना। के? सब चीज भेज देलियै, भेज देलियै सब कुछ? सब कुछ भेज देलियै। फोटो खींचू, फोटो खींचू हमरा। सही बात कहले, फोटो भेज दै छियै। हाँ। तब ना चिंता कि दुनू प्राणी ये है। हाय, चल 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 चल, पूरा पढ़ मेरा पूरा। ही ही, मुस्कुरा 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 नहीं गे। हाँ। आओ की खींचे। हाँ हाँ, नीक से, नीक से, नीक से। गीत देली, भेज दी, भेज दी, भेज दी, जल्दी भेजू। हाँ। भेजा गेल? हाँ, चलि गेलै। फोन आबि गेलै गे। फोन ले। सर के फोन आबि गेलै। सर के पूछू, पूछू, पूछू। हेलो। हाँ, हेलो सर। हाँ सर, मेरा सामान आपके पास पहुंच गया? एकदम पहुंच गया, सब पहुंच गया है। आधार कार्ड, पैन कार्ड आ दोनों प्राणी के अकाउंट नंबर आ अखनी फोटो भेजा है। देखिए देखिए, इसी अकाउंट पर भेजे क्या? आय? इसी अकाउंट पर 25 लाख रुपया भेजे। कोनो अकाउंट पर भेजे दिए ना, दोनों आदमी एक के प्राणी छियै ना। ठीक है, ठीक है, ठीक है, अभी हम टाइप करते हैं। ठीक है, ठीक है, ठीक है, टाइप कर ले ओ, कंप्यूटर सीट। पर। सर, आपके प्रॉब्लम है एगो। प्रॉब्लम है? हाँ हाँ। की प्रॉब्लम है? अरे काहे कि रजिस्ट्रेशन नहीं हुआ है। रजिस्ट्रेशन नहीं हुआ है? रजिस्ट्रेशन फॉर्म भरने के लिए 25,000 रुपया के जरूरी है। सर क्या बात कर रहे हैं, 25,000 रुपया के जरूरी है? हाँ हाँ, ऐसे करिए सर, आप 25,000 रुपया भेजिए पहले। जाइए, 25,000 रुपया मांगे छथुन। 25,000 रुपया? हाँ, सुनू ना, कभी वही में से काटि लेत, वही में से काटि लेत। हाँ सर, आ कहलहुँ की 25 लाख रुपया जे अपने हमरा देबै, हाँ हाँ, वएह में से 25,000 काटि लू आ बाकी रुपया भेजा दियौ। देखिए सर, जब तक रजिस्ट्रेशन नहीं होगा तब तक 25 लाख रुपया नहीं मिलेगा आपको। जब हाँ। तक 25,000 रुपया भेजिएगा ना तब तक नहीं मिलेगा। कथी? जब तक 25,000 रुपया आप नहीं भेजिएगा तब तक रजिस्ट्रेशन फॉर्म नहीं भराएगा, और जब रजिस्ट्रेशन फॉर्म नहीं भराएगा तो 25 लाख रुपया आपको नहीं आएगा। बुझियो ये कथी भेलै कथी? कहे 25 लाख हजार रुपया जल्दी भेजिए, आ नहीं भेजिएगा तो फॉर्म पास नहीं होगा। हैं, ई की बाजि रहल छै? सुनू ना सर क्या करते हैं, हम रखते हैं। आखिर अब केना की हेतै? 25 कहियो हजार आबै छी रुपया लऽ कऽ। कहाँ से लेबै? कहियो ने आबै छी लऽ कऽ। अहाँ सर व्यवस्था करै छी, राखू फोन। सुनू ना, जब 25 लाख के बात छै तऽ 25,000 चलि जेतै तऽ कोन दिक्कत छै? गे मंगिया के लेतौ गाँव घर में? आय आइ काल्हि के जे है अंगना घर में जुग में जेबही तऽ जे 1000 रुपया जल्दी नहीं देतौ, 25,000 के बात है। देखियौ, कहावत में छै कि जे कोशिश करने वाले को कभी हार नहीं होता। चल परिश्रम करै छियै दुनू प्राणी, देखै छियै अगर केओ दे देतै तऽ 25 लाख के बात छै। ट्रैक्टर ईटा वाला के जे कहलियै हन जे 3 ट्रैक्टर ईटा गिरबै लए, ओकर की हेतै? नहि लेबै तब? से तऽ सहिए कहै छका, कोनो कोनो उपाय तऽ करहे पड़तै। चल सुधिये पर कोई पाइ देतै तऽ उठा लेबै। सुन, नहि तऽ अहाँ रहू, हम खोजि कऽ आबै छी पैसा। नहि नहि, दुनू प्राणी संगे चलबै। आँय? दुनू प्राणी। नहि। हमरा भेलू देखतै ने गे, हमरा चिन्है गाँव घर में लोक सब। मर्दाबा तऽ ने तोरा चिन्है छौ, हमरा नहि चिन्है छै। आँय, हमरो तऽ लोक कहै छै फलामा के बहुत छियै। हम आबै छी, अहाँ एतऽ रहू। अच्छा ठीक है, जो जो जो। ई कतऽ से 25,000 रुपया लेबै जे सर के एतऽ से भेजबै आ तब ओतऽ से 25 लाख भेजतै? आँय? आ ये बहिन केना के फिर चलखिन हँ पैसा मंगै ला? आँय, एक बेर जे 500 रुपया देले छलियै हिनका तऽ 6 महीना दौड़लखिन तब हमरा पैसा वापस देलखिन। आ 25,000 हिनका पैसा दिए हम? आ ये बहिन कोन मुँह से अयलिन मंगै ला? देखियौ कनि, एना कथी लए बाजै छी? ई भगवान सबके देखै छथिन। अच्छा। और हमरो दिन घुरतै और घुरलै हन। अच्छा। दिअ ने अहाँ, दिअ की 25,000 लोटरी रुपया। उटरी लगलै हन की? देखियौ, ओ सब बात अहाँके ने बादमे हम बतायब। अभी अच्छा। हमरा 25,000 रुपया दू अहाँ। तऽ आ हम अहाँके ने ब्याज समेत अगर लेबै तऽ हम 25 के 50 देब, लेकिन अहाँके हम दऽ जायब। नहीं ये बहिन, हम पैसा नहीं दऽ सकै छी। ओनाहितो हमर घरवाला मना केने अहाँ केकरो से लेन देन नहीं करै ले। अगर अपना मने हम दऽ देब अहाँके पैसा तऽ हमर घरवाला हमरे घर से निकालि देत। देखिए, ताहि दुआरे बहिन हमरा लग पैसा नहीं यऽ, चलि जाउ कतौ और देखियौ। हे, अहाँके घरमे हमरा पता छै कनिया, अहाँके घरमे ने लाख 2 लाख के इमरजेंसी अगर हेतै तऽ अहाँ सब पैत राखि लेबै। हाँ। हमरा दियौ ने, हम दऽ नहीं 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 दऽ नहीं। देम। हमरा लग तऽ है, लेकिन हमर घर वाला के बस में है ना। हम जब अपना मन से दऽ दी तऽ हमर घर वाला हमरा घर से निकालि देतै। की हेतै? अहाँ पैरवी करबै तऽ नहीं दऽ ये देथिन, बौआ दऽ बहिन, देथिन। नहीं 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 नहीं, कतौ और दोसर दिया देख, दोसर दुआरि देखथिन। दिअ ने हे, दऽ देम हम कहै छी ने। हे, हम भगवान के क्रिया कहै छी, हम अहाँके क्रिया कहै छी। नहीं, नहीं, हे, नहीं। हम दऽ देब अहाँके। एहि एक बेर बेर हम राखब एगो 500 दऽ रुपैआ। कऽ फँसि गेल रही, आ बात तऽ 25,000 के है। मालूम पड़तै मरि जेबै हम तैयो अहाँ पैसा नहि देब। नहि नहि, तब देखियौ, आब समय आदमी के खराब भऽ जाइ छै तऽ कनि लचरि तऽ जरूर जाइ छै। अहाँके राखि तऽ नहि लेली, पचा तऽ नहि ने लेली। हाँ। दऽ देली ने हे। 6 महीना दौड़लाके गरीब बाद। जरूर छी कनिया, लेकिन ईमानदार छी हमसब। अच्छा। हम कहली ने, हम अहाँके पाइ पाइ के चुका देब। हाँ ये बहिन, हम नहीं कहले कि बेईमान छथिन, लेकिन कतौ दोसर दुआरि देखियौ, हमरा घर से बेघर नहीं होइके छै। देन हे। जैथिन। बड़ा आशा जैथिन। लगा के एली, लेकिन आइ हमरा अहाँ निराशा करै छी। नहीं ये बहिन, एहि बेर निराशे सही, लेकिन हमरा से नहीं भऽ पायत, हम नहीं दे सकब। देखियौ ने कनि। चलि जाउ, कतौ दोसर दोसर दुआरि देखू। नहि देबै? नहीं होत हमरा से बहिन, नहीं तऽ हम जरूर अहाँके मदद करितहुँ। एहि बेर नहीं होते, जाउ। कोई बात नहीं, कोई बात नहीं, भगवान सबके हमरा देखै घर से छथिन। बेघर नहीं होइके छलै, जाउ। पाइ वाली सबके गौरव भऽ जाइ छै, गौरव। हमरो सेके लगलै हन 25 लाख के लॉटरी। खाली कतऽसँ 25,000 रुपया कनि घूस तऽ दिअ दे। गे मौगी गे, तू की हमरा 3 तल्ला देखबै छी? हम 4 तल्ला पीट कऽ देखा देबो। आ अहिना तोरा नहि तऽ डर पर हाथ दऽ कऽ हमहूँ रुपैआ ब्याज पर लगेबी ए। हाँ सर, बस बस बस। अरे अखने हमर बहू गेल हन पाइए लबे ला, बुझलियै? पाइए थे या झड़ दई अहाँ के अकाउंट पर हम भेज देब। अरे कनबो लेट हुआ तो कैंसिल हो जाएगा जी। अहाँ हे सर, एहन बात नहि करियौ, गरीब आदमी छियै। आ देखियौ, बड़ा अथी जे किस्मत हमर तेज छै, ताहि दुआरे हमरा 25 लाख के लॉटरी के लगलै हन। एकरा कैंसिल नहि करबै सरकार, कैंसिल जल्दी नहि करबै। भेजो जल्दी। ठीक है, आबै दियौ। राखू सर, राखू, हमर बहू आबि गेलै। की भेल? जल्दी पाइ लियौ। सर फोन केहन छलै, बुझलियै? पाइ लेबै तऽ चढ़ दे हुनका अकाउंट में भेज देबै, तहन 25 लाख रुपैआ एतै। हमरा क्यों नहि देलक पैसा? केकरा केकरा लग नहि गेली। जा आगे आगे माहे तरफ कऽ गेलही जे हम लेने अबै छी आ तोरा कोइ नहि देलकौ? ना। बुझियौ। कोई नहि देलकै पैसा। तें दुआरे तखने कहने रहियौ जे हमरे तू जाए दे। आँय, आ तोरे ने कहै छियै कतौ। आँय, ठीक है, तू अंगने में रह आ हम जाइ अबै छी कनि पाइ व्यवस्था केने। ठीक छै, जाओ। ठीक है ना, अंगने में रही है। कोई धोछी नहि हमरा पैसा देलक। सबके की बुझाइत रहै छै कि जे हम बड़ मातबर छी, बड़ मातबर छी। आब हम दुनू से आब बाँहि हटि कऽ देखेबै गाँव लोकके जे हमरा पास किछो छै कि नहि छै। अखन तऽ हम गुप्त निये कयने छी जे बात खोलबै तऽ पैसा आबैसँ पहिले गुंडा फिट भऽ जेतै हमरा घरमे, तें दुआरे। देखू, हमरे नाम छै मनसुखा झुनझुनवाला। कान खोल के सुन लिअ अहाँ लोग, अगर पाइ नहि दै छै तऽ ओकर जमीन पर हम कब्जा कऽ लै छियै, से बुझि गेलियै ने? समय पर हमर पैसा भेज दिअ। यौ सरकार, यौ कब्जा हम हाँ, तऽ रखू। बाद में करबै सरकार, हमर जे है पहिले जे है इमरजेंसी बात है तकरा अहाँ फॉलो करियौ। की इमरजेंसी छौ ढोरबा? आ सरकार, हमरा जे है 25,000 रुपया चाही अखन के अखन। 25,000 रुपया? बहुत बड़ा मुसीबत में छी। अरे बहु हमर एक दू बेमार हजार पड़ल है। कहल नहि जाय आ ई 25,000 रुपया बुझ तऽ। बीमारिये एहन हमरा बहू के भऽ गेलै कि ओकरा इलाज में 25,000 रुपया लगतै, तें दुआरे। ना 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 ना, हम एहन गलती नहि करै छी। वैसे भी तोहर आदत बड़ खराब छौ। किया? जकरा से तू पैसा लै छहिन न, तकरा तू वापस देबे नहि करै छहिन। हे सरकार, देखियौ हे, आब जानते छै कि गरीब आदमी हम छियै का, तऽ धीरे धीरे आब कमेबै तऽ दूटा पैसा होतै तब जे हुनका चुकता करै छियै। अहाँके नया नया के पाइ हम चुकता कऽ देब, पहिले हमरा जे है जे इमरजेंसी है तकरा कऽ दियौ। पैसा तू हमरा चुकता कऽ देबही? हँ हँ हँ। देख ले, आब ई 25,000 लेबही तऽ लेबही पैसा कतऽ से रे? आँ, कतऽ से एते एते रकम लेबही? कमेबै खटेबै। देख बौआ, वैसे भी तऽ हम पैसा दै छियै तऽ पूरा सख्त से ब्याज सहित लै छियै हम पैसा, यानी कि नहि सूद मूर सब लेबो हम जोड़ि के। अच्छा, जे किछु लेबै से लियौ, लेकिन हमरा 25,000 रुपया दियौ। और एक बात कान खोल के और सुन ले हमर। की? हमरा तोरा पर विश्वास नहि होइ छौ, बुझलिही कि नहि? हँ। ताहि दुआरे हम कहि दै छियौ। हँ, चल, एहि पर लिख दै छियौ कि तू 25,000 रुपया मनसुखा झुनझुनवाला से लै छही। हाँ। है ना? अगर समय पर नहि देलही पैसा तो तोहर जमीन पे हम कब्जा कऽ लेबो, बुझलही कि नहि? मंजूर छौ? जेना होतै तेना अहाँ जे करू हमरा संगे, लेकिन हमरा 25,000 रुपया चाही अखन। ठीक होते, रुक, एतऽ पर साइन कर पहिले तू, हम जे होते लिख लेबै हम। ल। हाँ। चल चल, ठीक छौ। सोच ले बौआ, बहुत महंगा पड़तो। ई नहि कहे कि मनसुखा झुनझुनवाला बाद में की केलक हमरा साथ, से हम कुछ नहीं जानी। नहि सरकार, अपने जे करबै से हम मानै ला तैयार छियै, लेकिन तत्काल तऽ हमरा पाइ चाही, बुझलियै कि नहि बुझलियै? हम्म, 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 हम्म। लाउ ने, सब तऽ गिनले गुथले रुकना रे होतै। बौआ। अहाँ तऽ इएह के कारोबार फिर बाद में तू कभी कम दऽ देलक, ओहिसे हम बदनामी से बचे ला चाहे छी। ले, पूरे के पूरे 25,000 छौ। 25,000? हाँ। चलो ठीक है, बहुत बहुत धन्यवाद अहाँके जे हमारा अहाँ इमरजेंसी बात के देखलहुँ हँ। किया? अरे हमर काम छै लोगों के मदद करना, आ लोग जे बिसरि जाइ छै लऽ के, वएह हमरा सबसे बड़ा बुरा लागै छै। ठीक है, चलै छी हम। हे भगवान, 25,000 रुपया तऽ भेट गेल। आब जाइ छियै साइबर आ ओतै से जे ओकरा अकाउंट में पैसा भेजबा देबै, ताकि हमरा जे है ओ पैसा आबि जेतै हाथमे। चल, देखिए। ये लीजिए मैडम गहना, आपने जो ऑर्डर किए थे पूरे सेट है इसमें। 1,25,000 रुपया का हुआ टोटल। बस? हाँ। 1,25,000? जी जी। ए, 5 लाख के गहना दऽ दीतिए रहा। आप लोग कहिएगा, हम तो देने के लिए रेडी है। अच्छा, कोई बात नहीं, कोई बात नहीं। सुनू ना। की? पैसा अहाँ कैश में लेबै कि चेक में? जिसमें दीजिए, चेक में दीजिए या कैश में दीजिए। दुनू में? दोनों में चल सकता है जी। तऽ एगो काम करू। के? अहाँ ने काल्हि आयब और कैशे लऽ जायब। नहीं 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 जी जी, कुछ तो दे दीजिए। सुन हमर घरवला एतऽ नहि छै की बुझलियै कतहु गेलखिन हँ तऽ ताहि दुआरे पैसा हुनकरे जरमे छै अहाँ काल्हि आयब ने। नहीं मैडम, देखिए दुकानदारी का धंधा रहता है, कुछ दे दीजिए, हम भी बस घर चलाएंगे। आइए भरिके तऽ बात छै, काल्हि तऽ अहाँके मिलिए जायत। तऽ एक दिनमे कोन अहाँके घरमे आफत आओर आसमानी आबि जेतै? आँय, अहाँ काल्हि आबि कऽ लऽ जायब पैसा। अहाँके जे पैसा यऽ से टोटल क्लियरे करि देब आ तेकर बाद तऽ 5 लाखके आओर गहना लेबै। ठीक है तो। हाँ। मैडम जी, सुबह 8 बजे उठ जाते हैं आप? नहि, 8 बजे तऽ उठि जाइ छलियै, लेकिन काल्हि नहि उठबै 8 बजे। काल्हि 9-10 बजे तक उठबै हम। शाम तक आयब, शाम तक। शाम तक नहीं, दोपहर में आएंगे। अच्छा, कोई बात नहीं, कोई बात नहीं, जाओ, दोपहर में आबि जाओ। ठीक छै। बाप रे बाप, एहि गहना लए हमरा बड़ी मोन लागल छलै, लेकिन ई गहना हमरा आखिर हम खरीदिए लेलियै। अखन की खरीदलियै? खरीदबै तऽ यार रंग बिरंग के, रंग बिरंग के हार रे, मन टिक्का रे, झुमका रे, पायल लेबै एते चाकर के दुल्हन वाला, जे कि डाला के चलबै के झुनुर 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 करते। बाप रे! मोहन। जी सर। सबका नंबर नोट कर लिए? जी जी सर। ऐसा करो, जी। कल सारी गाड़ी को जो है बोली लगा करके भिजवा दो। ठीक है सर। ठीक है, खाली जी। करवाओ सबको। जी। यो दादा बाबू, हम तऽ लूटि गेलौ यौ। अरे, आप फिर आ गए? की कहै छी दरोगा बाबू, जिंदगी भरि के अरे, कमाई आपको कौन बोला था 25,000 रुपया देने के लिए? कोई भी फोन करेगा, आप उसको पैसे दे दीजिएगा। ए दरोगा बाबू, हमरा मोबाइल में से देख लिअ, हम लोभ में फंस गेलियै, कनि दिया दिया यौ दरोगा बाबू। आप फ्रॉड कॉल पे क्यों विश्वास किए? आपको लोभ दे दिया कि 2 लाख रुपया मिलेगा, आप 25,000 रुपया दे दिए उसको। अहाँके तऽ पता है ना कि साइबर क्राइम कते चलल छै, तैयो अहाँ सब ओहिमे किया बजाय छी? दिया दिया। हैं? नहीं तो फसरी लगा कर मर जाए। ये सब साइबर क्राइम वाला सब ऐसा ही करता है। हाँ। ठीक है, और आपका पैसा ठग लिया, अब हम क्या क्या कर सकते हैं? कुछ नहीं कर सकते नहीं हैं। जरूर। वो साइबर क्राइम वाला उसको पैर जांच वाँच पकड़े करेगा, छी। लेकिन वो सब पकड़ाता नहीं है। अच्छा, ठीक है, अहाँके जे है ना हम छानबीन करब। जाइए जाइए, अगर होगा, छानबीन कर रहे हैं, होगा तो फिर हम आपको बताएंगे। जैसा होगा हम आपको बताएंगे। बाप रे बाप! दैबा रे दैबा! ये लुटि गेली, बर्बाद भऽ गेलियै। रे, केना कऽ हमरा खुश कर कऽ गम दऽ देले के रे ई दैबा। रे बाप रे माँ के, हम जानै छलियै गे जे एना होतै रे बा। रे मर्दाबा रे, काल्हि हम बेइज्जती भऽ जेबै रे। गे, जखने 25,000 रुपया एतऽ से भेजलियै अकाउंट पर आ तैके बाद फोन लगलियै तऽ एको बेर फोन नहि लगलै, स्विच ऑफ स्विच ऑफ बतबै है के। बाप रे! ये गे बे रे, बज्जर पड़तौ तोरा रे। रे बाप रे रे बाप! तोरा नीक नहि हेतौ रे पुत्ता खौका रे। दैबा दैबा! गे, हम तऽ बीतल जाइ छी ओहि बात लए जे मनसुखा झुनझुन वाला से 25,000 रुपया जे लेलियै हन हम सुधी पर, तै पाइ चलते आ उ धाय धाय कऽ के जमीन पे कागज पर जे दस्तखत करवा लेलकै हन की कि कहलियै? अगर चुकता नहीं करेगा तो हम जमीन हड़प लेंगे। जमीन? आ उ तीन चले वाला जे एते भट्ठा मालिक ईटा लऽ कऽ, तेकरा कतऽ से देबै गे? जा जा, हमरा बहू के बुझा दादी ले गया पटी वाली। आ, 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 आ। बाप रे! दैबा रे दैबा, गे मैं गे मैं गे, कौन सपना देख ली? और रे माता, हम हमर घर चल जेतै, हमर घर चल गे जेतै गे। गे, ई कथी आई गे? ई कथी आउ डिब्बा में गे? रे, हमर गहना चले मर्दाबा, 1,25,000 के जे बाप रे बाप। मैं के ये मोगिया, तू कथी लगाना मंगली गे? सोचलियै 25 लाख रुपैया अयतै आ वही बेचा 1 लाख 1.25 लाख जैतै। हम जब चमकेबै रे दबा। तू दैबा! तऽ कसरा फंसी लगाए पर लागल छै। कहि के कहल के तोरा गहना लाबै ला? आय, ओहिना दू गो बात में फसल छी आ तेसरा में तू फंसा देला। आ उ शर्मा जे है ऑफिसर, एको बेर फोन नहीं उठाबै है का? आय! रे, बजर गिरतै ओइ मैनेजरा के रे। सुनू ना, सुनू ना, कल के जरा से किछु नहीं। चलो चलो चलो। थाना पर जाइ छी, थाना पर पुलिस के कहबै। सही बात कहै छी, चल चल। बाप रे, चलो चलो। गहना रख, गहना धोया अंगना घर का, घर का धोया। बाप रे, बर्बाद भ गेली, लुटि गेली, हाँ लुटि गेली। चलो चलो, अब पुलिस उबार सके छै दुनिया से, जाओ ये पुलिस उबार सके छै, जाओ। देखिए आखिरकार ये आत्महत्या कर लिया ना। करेगा नहीं सर, कर्ज का बोझ इतना था कि जो सो क्या करेगा ये। अब इस लाश को ले चलो जी और उसको पोस्टमार्टम करवाना है। ठीक है सर। ड्राइवर। इंस्पेक्टर साहब, यो इंस्पेक्टर साहब, ये हमरा बचा लिया यो। क्या हुआ? लुटि गेली, बर्बाद भ गेली इंस्पेक्टर साहब, हम बर्बाद भ गेली। क्या हुआ भाई? देख रहे हो हम लोग लाश को ले जा रहे हैं पोस्टमार्टम के लिए। बाद में लोग जाओ, बाद में लोग जाओ, पहले पहले हम अरे ये जरूरी है, पहले हमको हमको ना। अच्छा ठीक है पहले सर, बात सुन समस्या के लीजिए हमरा क्या हल कर कर दिया। बोलिए बोलिए जल्दी बोलिए। सरकार, हमरा मोबाइल पर जे है एकटा मैसेज आयल छलै, उ अमिताभ बच्चन के फोटो एहि पर लागल रहे आ ओहिमे कहलकै जे आपके नाम से जो है 25 लाख रुपया का लॉटरी लगा है, जे 3 मुल्क में जो है आप ही जो है फर्स्ट डिवीजन में आए हैं। हाँ, ठीक है कहै छथिन, ठीक है कहै छथिन। ताहिके बाद जे है कहलियै 25 लाख रुपया केना मिलतै सरकार, हमरा दऽ दू ना। तऽ कहलकै जल्दी आधार कार्ड, पैन कार्ड आ अकाउंट नंबर भेजो, सेहो भेज देलियै। ओहिके बाद ओ अपना कंप्यूटर पर चढ़ेलकै, बुझलियै? आ उ जे है नहीं ओतऽ पर शो केलकै, कहलकै रजिस्ट्रेशन आपका फेल है, इसके लिए 25,000 रुपया लगेगा। कौन बोला था तुमको 25,000 भेजने के लिए? आ से सरकार अपन घर के भी गिरवी रख के 25,000 रुपया भेज देलियै। यहाँ देखो, ये लाश देख रहे हो ना? हाँ। ये भी तुम्हारा सेम जैसा कहानी इसकी भी है। सेम कहानी है। इसको भी कॉल आया था, फ्रॉड कॉल। बाप रे बाप। ये हमारे पास आया था कि सर मेरा पैसा ले लिया है फ्रॉड करके, मेरे हमसे 25,000 रुपया ठग लिया है। इसका हम छानबीन किए लेकिन नहीं हो पाया। ये साइबर क्राइम वाला बहुत चालाक होता है। सरकार यह क्या सेम हमरे है? हाँ सुनो पहले। हाँ। उसके बाद जो है इसका हम छानबीन किए नहीं हो पाया। देखो लास्ट में ये फांसी लगा के मर गया। सरकार तो की चाहे छी हम फांसी लगा के मर जाओ। अरे फांसी हम नहीं, मर जाओ। फांसी लगा के नहीं मरो। तुम लोग विश्वास कैसे कर लेते हो किसी भी कॉल पे? उस आदमी को जानते थे जो तुमको कॉल किया था? तो फिर क्यों क्यों पैसा लगाया उस पे तुम? सरकार लुट गेली, बर्बाद भ गेली। 25 लाख। अरे यार तुम लोग कैसे विश्वास कर लेते हो अनजान नंबर पे किसको भी कॉल कर दे रहा है? से भेजलियै, ओहिके बाद स्विच ऑफ बता देलकै ओकर मोबाइल, सर है एको बेर ना। कॉल नहीं लागल। गाँव घर का आदमी सब ऐसा ही रहता है सर, कहीं से अननोन नंबर आ जाता है, उठा लेता है और बैंक का सब कुछ बता देता है। ये सब है एक रात भेजा उजा नहीं आप लोग को? कोनो उपाय अरे तुम लोग यही हो तो पढ़ाई लिखाई नहीं किए कभी जिंदगी में, सरकार इसीलिए आज तुम लोग जो है इस तरह से ठगा रहे हो, यहाँ ठगा रहे हो, वहाँ ठगा रहे हो। कोई भी कॉल कर देगा, ठगा जाओगे। बुझली, ओहिके बाद कुछो नहीं जानै छियै हम। अब केना फरोर आदमी आबि गेलै की कहाँ, हमरा तऽ हकीकते बात बुझेलै आ से देखियौ ठका गेली बीच में हम। ठीक है जाओ, देखते हैं जैसा होगा, अगर कुछ होगा सुराग मिलेगा तो हम बताएंगे। लेकिन एक चीज और बता देते हैं, आप दिमाग लगा लीजिए और दिमाग से कोई भी काम करेगा कि ऐसा अननोन नंबर अगर आवे तो मत उठाइएगा, मत उसको आधार कार्ड पैन कार्ड दीजिएगा, समझ जाइए, नहीं तो ऐसा ही हाल ऐसा ही होगा। ठग होता है, ऐसा ही हाल होगा सबका। आपसे ओटीपी ओटीपी पूछ करके भी जो है आपसे ठग लेगा। ठगने का बहुत सारा उसका तरीका है, इसीलिए किसी भी तरीके में फंसना नहीं है, ठीक है? सरकार तो हम तऽ कोनो मालूमे नहीं छलै। अननोन नंबर से आपको कितना भी बोले, ओटीपी बताने के लिए बोले या पैन कार्ड का नंबर बताने के लिए बोले या आधार कार्ड का नंबर बताने के लिए बोले, नहीं बताना है, कभी नहीं बताइएगा। समझ में आया? अब समझ गेलिए हम। ठीक है। किसी पर भी विश्वास नहीं करना है जब तक उसको 100% जानते नहीं है, विश्वास नहीं करना है। ठीक है समझ गए सरकार, ना? आइ दिन से एहन बात नहीं वो होतै। वो नए नए तरीके से तुमको ठगने की कोशिश करेगा। कोनो तरह के मैसेज हेतै तऽ अहींके आके हम कहब। ठीक है। नाम क्या हुआ इनका? झोरबा कुमार। देखलियै सब्सक्राइबर हैं? बाबू, आइ केना हम ठका गेलियै आ केना बर्बाद भऽ गेलियै। ये मोबाइल पर जे ठीक है, तरह नोट तरह कर के लिए हैं। ठके वाला लोग सब जे जैसे है कोई सूचना मिलेगा मैसेज आपको खबर भेजै करेंगे, छै। लेकिन आप लोग लिख कऽ भेजै छै, ओटीपी कहै छै लाउ, ऐ आधार कार्ड के नंबर लाउ, अकाउंट नंबर लाउ, आ तै फेरी में देखियौ सरकार हम फंसि गेलियै आ घरो हमर गिरवी में चलि गेल। आइ आब केना की होतै से नहि जानि। आइ गरीब आदमी तऽ हम बर्बाद भऽ गेली, बर्बाद भऽ गेली, घरो हमर गिरवी पड़ि गेल। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेना हम फँसि गेलहुँ ओ रॉन्ग नंबर के चक्कर में, तहिना अपना सब नहि फँसब। अपने सब बुद्धि से काज करब, बुझि समझ के काज करब जे कोन मैसेज केहन है, आदमी से जानकारी लऽ लेब आ नहीं तो पुलिस स्टेशन में जाकर खबर कऽ दियौ गलत बात है कि सही बात है। आ नहीं हमरे नहीं तऽ अनजान बनबै अपने सब तऽ यही ना बर्बाद भऽ जाए जेना हम बर्बाद भेलहुँ हँ।